अपन चैनल एस सी एस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। नमस्कार, अहाँ सब देख रहल छी एस सी एस न्यूज। हम छी कमलेंद्र झा और खबर के शुरुआत करी और सबसे पहले बात करी विज्ञान सप्ताह के, जे कि सी एम साइंस में आयोजित भऽ रहल अछि। एहिमे आइ एक व्याख्यान आयोजित भेल जकर विषय छल मिथिलाक सांस्कृतिक परंपरा में विज्ञान, जाहि पर कामेश्वर सिंह दरभंगा संस्कृत विश्वविद्यालय के वाइस चांसलर प्रोफेसर शशिनाथ झा अपन व्याख्यान देलनि। सीएम साइंस कॉलेज में आयोजित विज्ञान सप्ताह के तेसर दिन मिथिलाक सांस्कृतिक परंपरा में विज्ञान विषय पर अपन विचार राखैत कामेश्वर सिंह दरभंगा संस्कृत विश्वविद्यालय के कुलपति प्रोफेसर शशिनाथ झा कहलनि जे शास्त्र और विज्ञान सम्मत मिथिला अछि। आचार व्यवहार एवं पर्व त्योहार भी एहिठाम के शास्त्र और विज्ञान सम्मत अछि। कुलपति कहलनि जे शांक शब्द सँ ही साइंस बनल हन। ओ कहलनि जे सिद्ध कला और शास्त्र सब विज्ञान ही अछि। विज्ञान के बिना शास्त्र और शस्त्र नहि चलि सकैत अछि। विज्ञान शास्त्र के अधिक प्रासंगिक बनेलक अछि। शास्त्र में लिखल बात के वैज्ञानिक सिद्ध कऽ देलनि हन। मिथिला के आचार व्यवहार, पर्व त्योहार सब के संबंध शास्त्र और विज्ञान सम्मत अछि। प्रोफेसर झा कहलनि जे शंख सँ निकलल जल सर्वाधिक शुद्ध होइत अछि। दिव्य भावना जहाँ रहत ओतऽ विज्ञान जरूर निवास करत। शास्त्र पहिले ही सब वस्तु के लऽ कऽ दिशा निर्देश जारी केने अछि। एहि के साथ ही प्रोफेसर झा योग और विज्ञान के महत्ता पर विस्तार सँ प्रकाश डाललनि। से भारतीय संस्कृति मिथिलाके विशेष कऽ कऽ मिथिलामे तऽ आहार विहारके बड़ विचार छै। स्पर्शके कोन वस्तुके स्पर्श केलासँ की होइ छै, प्रभाव पड़ै छै, ओकरा भी विज्ञान सिद्ध छै जे एकरा स्पर्श करबै तऽ ई हैत। अखन तऽ आब तऽ विज्ञान युग भेलै जे एक बिजली एकटा करेंट लागि जाय तऽ मरिए जाय। स्पर्शके तऽ ई महत्व छै आ तकरा स्पर्शके किछु मानि लिअ स्पर्श जे कतहु भेल तऽ कोनो बात नहि छै, ओकरा ओकरा नकारि देने छलैए नास्तिक सब। लेकिन अखन जहन आब कोरोना संकट बताइए गेलैए स्पर्शके केहन छै से तऽ सब जनै छी। ओ विज्ञान सिद्ध कऽ देलक है जे अहाँ सब ठाम स्पर्श नहि करियौ, स्पर्श करियौ तऽ हाथ धो लियौ, शुद्धि कऽ लियौ। तऽ शुद्धिके जे छै से हमर सभक परम्परा जे रहल प्राचीन व्यवहार, ओ वस्त्र प्रक्षालन छै। कोन वस्त्रके कोन चीजसँ प्रक्षालन करबाक चाही एकर विधान दऽ देलकैए जे अहाँके ऊसर मृत्तिका, पहिने ऊससँ खींचै छै कपड़ा सब छलैए। आब ऊसमे की तत्व छै आ कतेक शोधकता ओकरामे छै ई तऽ विज्ञान बतायत। विज्ञान कहि रहल है जे ओ ओ बहुत उपयोग ऊस, पहिने तऽ ऊस कलेक्टन कयल जाइ छलैए, ओकरा वैज्ञानिक केमिकल बनाओल जाइ छलैए। आब ओकर सभक भले ही नहि भेलै लेकिन ओकर छलैए। तकर बाद कहलखिन जे रेशमी वस्त्र जे छै ओकरा अहाँ से रिट्ठीसँ, रिट्ठीके फल होइ छै आ ओकरा फुला कऽ आ ओहिसँ अहाँ साफ करियौ। देखल गेलै से पुत्रन जीवारिष्ट क्षौमपुलानाम, रेशमी वस्त्र जे छै ओकरा पितोजियाके गुद्दा जे होइ छै, पितोजियाके फलके, ओहिसँ अहाँ साफ करियौ। ओहि सबके जे वैज्ञानिकता छै, आइ डिटर्जेंट बार छै कि ई सब छै, ताहि लऽ कऽ जे करबै तऽ ओकर हानि छै, बहुत हानि पक्ष छै। लेकिन आइ ओहि पितोजियाके, चाहे रिट्ठाके, चाहे बेलके गुद्दाके, एकर सभक लऽ कऽ जे प्रक्षालनके विधान छै ओहिमे से साइड इफेक्ट किछु नहि छै। ओहि लऽ कऽ अहाँ साफ करियौ, विज्ञान सिद्ध छै जे भोजन आ भोजनमे, भोजन प्रकरणमे जते लिखल गेलै ई खाद्य ई अखाद्य ई नहि खेबाक चाही, विज्ञानसँ परीक्षण कऽ कऽ देखियौ जकरा जकरा कहलखिन ई नहि खाय ओ वस्तुतः ओ हानिकारक छै शरीरके वास्ते। जे कहलखिन ई खाय ओकरामे विशेष गुण छै। तऽ प्रत्येक वस्तुमे त्रिगुण त्रिगुणात्मक वस्तु जगत मानल गेलैए व्यवहारानुसार, शास्त्रानुसार, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण। तऽ यदि अहाँके सत्वगुणी चाही तऽ अहाँ ओ चीज सब नहि खइयौ। यदि तमोगुण प्रधान चाही अहाँके तऽ ओ तमोगुण भोजन करियौ। अहाँके युद्ध करै लए जे जेतै ओ यदि मद्यपान नहि करतै, ओ यदि मांसाहार नहि करतै तऽ ओ सकबे नहि करतै, ओ युद्ध नहि कऽ सकत। ओकरा वास्ते भोजाहारके विधान केलखिन हेँ। जे अहाँके तपस्या करता, जे अध्यापन करता, हुनकर हे सात्विक आहार रहतै। प्राचीन भारत में मौसम विज्ञान विषय पर सेमिनार के संबोधित करैत कामेश्वर सिंह दरभंगा संस्कृत विश्वविद्यालय के पूर्व vice chancellor doctor Ramchandra Jha कहलनि जे यज्ञ करय सँ प्राकृतिक संतुलन बनैत अछि, एहिसँ प्रदूषण नहि फैलैत अछि। ओ शास्त्र के विभिन्न उद्धरण के चर्चा करैत कहलनि जे एहि दुनिया में कर्म सबसँ प्रधान अछि। वेद के अनुसार प्रत्येक दिन लोग के 5 प्रकार के यज्ञ करबाक चाही। यज्ञ करै सँ व्यक्ति के मानसिक शुद्धि के साथ साथ पर्यावरण के शुद्धि होइत अछि। झा जे जयपुरमे राजपंडित छलाह आओर एहिठाम गाढ़ा माणिक्यक घर छलनि सीतामढ़ीमे या एखन शिवहरमे होइत, तऽ ओहो एकटा कादम्बरी ग्रन्थ लिखने छथि। ओहि सबमे कृत्रिम वृष्टिके किछु सेहो विधान कयने छथि आओर ओहिमे पूजा पाठ यज्ञ द्वारा ओकर विधान देल गेल छै जे आषाढ़ मासमे रोहिणी नक्षत्र जहिया पड़ै तहिया से एकटा अहाँ यज्ञ करू वृष्टिके हेतु आओर ओहिमे चारू दिशामे कलश स्थापन कऽ के नवग्रह, दिक्पाल, वरुण आदि सब देवताक पूजा पाठ करू। जीएम रोड अग्निकांड लऽ कऽ आइ इंसाफ मंच द्वारा आईजी के सामने धरना प्रदर्शन कयल गेल। इंसाफ मंच के ओर से आइ धरना प्रदर्शन के आयोजन कयल गेल छल। एहि धरना प्रदर्शन के माध्यम से मांग कयल गेल जे जीएम रोड अग्निकांड और हत्याकांड के जांच जल्द से जल्द हुए और एहिमे जे केओ भी अधिकारी और कर्मी दोषी छथि हुनका खिलाफ सख्त कार्रवाई कयल जाय। एहिके अलावे दरभंगा में बढ़ैत अपराध पर रोक लगाबे के मांग कयल गेल। दैनिक अखबार के पत्रकार राकेश कुमार नीरज के घर में आगि लगाबे वाला अपराधी के भी जल्द से जल्द गिरफ्तार करे के मांग कयल गेल। थाना अध्यक्ष कपिलेश्वर सिंह को अभियुक्त बनाना होगा। हत्याकांड में एसएसपी नगर थाना अध्यक्ष कपिलेश्वर सिंह को अभियुक्त बनाना होगा। सुशासन की सरकार है, सुशासन बाबू के पदाधिकारी का दरभंगा में क्या हाल है ये आप बेहतर जान रहे हैं, मीडिया के लोग हैं। हम पूर्व सूचना दिए थे कि आईजी साहब से हम तो प्रतिनिधिमंडल वार्ता करेंगे, लेकिन आईजी साहब नदारद हैं। हम कहना चाह रहे हैं कि पिछले दिन तेहरे हत्याकांड जो हुआ है, पीड़िता एसएसपी से मिलने, एसपी से मिलने के लिए आई, एसपी मिलने से इनकार कर दिया, थाना अध्यक्ष उसका आवेदन लेने से इनकार कर दिया और 9 तारीख को जो घटना हुई उस घटना का सीसी फुटेज एसएसपी के सरकारी मोबाइल पर दिया गया और इसके बाद भी कार्रवाई नहीं हुई। 3 हत्या हो गई। उस हत्या का मामला ठंडा नहीं हुआ था कि एक पत्रकार हैं उनके घर को पेट्रोल छिड़क करके जला देने की बात हुई और इससे भी बड़ी विडम्बना क्या है, 6 महीना हो गया घटना के, 6 महीना बच्चा चोरी की घटना हो गई। लगातार थाना प्रभारी से पीड़िता मिलती रही, दरभंगा के एसएसपी से मिलती रही, दरभंगा के पिछले आईजी से मिलती रही, लेकिन बच्चा बरामद नहीं हुआ क्योंकि अपराधी से बहेड़ी थाना प्रभारी का मेल जुल है, इसलिए उसके न बच्चा बरामद हो रहा है न अभियुक्त की गिरफ्तारी हो रही है। आपको मब्बी ओपी प्रभारी हैं जो भू माफिया एनएच के किनारे जमीन गरीब गुरबा का दखल कर रहे हैं, उनको संरक्षण दे रहे हैं। यह भी सवाल हमारा है। आईजी साहब से हम कहने के लिए आए हैं कि आप जो 40 फुटेज आप सीसी कैमरा में अभियुक्तों को बता रहे हैं, तो आप 8-10 का अभियुक्तों को गिरफ्तार करके जो चाह रहे हैं कि ठंडे बस्ते में हम डाल दें, ये नहीं होने वाला है। हम दरभंगा की सड़क से लेकर के बिहार विधानसभा में भी हम इस सवाल को रखेंगे कि दरभंगा का एसएसपी भूस्वामी से मिल करके ये तीरा हत्याकांड कराया है। इसलिए एसएसपी नगर थाना अध्यक्ष और कपिलेश्वर सिंह को 302 का अभियुक्त जब तक नहीं बनाइएगा, दरभंगा की सड़कों पर इंसाफ मंच भाकपा माले के लोग लड़ेंगे और बिहार विधानसभा में भी भाकपा माले के विधायक वहाँ लड़ाई लड़ेंगे। हम ये बात आईजी साहब से कहने के लिए आए हैं। पंडासराय के रहनिहार शीला देवी घास लऽ कऽ अपन घर जा रहल छली। एहि दौरान एक बाइक से हुनका टक्कर लागि गेल, जाहिमे ओ गंभीर रूप से जख्मी भऽ गेली। आनंद फानन में हुनका इलाज के लेल डीएमसीएच में भर्ती करायल गेल, जहां डॉक्टर सब बतौलनि जे हुनक ब्रेन हेमरेज भऽ चुकल अछि, जाहिके बाद परिवारक लोग काफी चिंतित छथि। वो बायां पंडासराय पेट्रोल पंप के उस साइड से मतलब घास लेके आ रही थी बायां साइड से, गाड़ी जो है पल्सर वो गुमती के तरफ से आ रही थी, वो पूरा एकदम अनकर स्पीड में, और उसके बाद जो बायां साइड से जा रही थी वो इतना स्पीड में आ रहा था कि मतलब उसको लगा, इतना जोर से धक्का मारा कि 3-4 पलटी खा गया। इसके बाद से अभी जो ब्रेन में है, ब्रेन में हेमरेज बता रहा है डॉक्टर, और ये जो है ये ओठ फट गया है और पूरा मतलब जख्मी मतलब हालत में है, इलाज चल रहा है, बेहोशी हालत में है। कहाँ पर है भर्ती? यही इसी वार्ड में है भर्ती, डीएमसीएच इमरजेंसी वार्ड में है। क्या नाम हुआ आपका? मेरा नाम कमल किशोर साहनी हुआ। महिला क्या नाम है? शीला देवी। कर्नाटका में बजरंग दल के कार्यकर्ता हर्षा के हत्या के विरोध में आज दरभंगा में बजरंग दल द्वारा प्रदर्शन कयल गेल। कर्नाटका में हर्षा हत्याकांड के लऽ कऽ बजरंग दल के कार्यकर्ता सब दरभंगा में प्रदर्शन केलनि। एहि दौरान ओ सब पुतला दहन सेहो केलनि। एहि दौरान मांग कयल गेल जे जल्द से जल्द यदि हर्षा के हत्यारा सबके कानूनी दायरा में नहीं आनल जाइत अछि तऽ देश भरि में बजरंग दल आंदोलन छेड़ देत। हर्ष के हत्यारे की फांसी हो, फांसी हो, फांसी हो। हर्ष के हत्यारे को फांसी हो, फांसी हो, फांसी हो। जब तक सूरज चांद रहेगा हर्ष तेरा नाम रहेगा। ये हर्ष के हत्यारे को अविलंब फांसी हो, 7 दिन के अंदर फांसी हो और उसके परिवार को उचित सहायता मुआवजा प्रदान किया जाए। मैं अपने सनातन धर्म प्रेमी, हिंदुत्व प्रेमी, हिंदुत्व के रक्षक सभी बजरंगियों से, सनातन धर्मियों से यह आग्रह करना चाहता हूं कि अब वक्त नहीं है। कितना हर्ष का कुर्बानी देना पड़ेगा, कितना हर्ष हमारा जाएगा, स्वाहा होगा इस इस्लामिक आतंकवाद और उसके सोच रखने वाले के पीछे कितने हम लोग शहादत देंगे और कब तक हम भारत में अपने देश में शहादत देते रहेंगे। आप लोग हाथ पे हाथ धर करके मत बैठिए, जहाँ भी हैं, जिस रूप में भी हैं, हम लोगों का हाथ, विश्व हिंदू परिषद बजरंग दल का हाथ मजबूत कीजिए और सड़क पे आइए। आज किनका पुतला दहन किया और कहाँ पर किया? मैं इस्लामिक आतंकवाद का पुतला दहन किया हूँ कर्पूरी चौक, लहरियासराय, दरभंगा में। कर्नाटक में अपने विश्व हिंदू परिषद बजरंग दल के हमारे कार्यकर्ता हर्ष और निर्मम हत्या किया गया है और इस्लामिक आतंकवादियों के द्वारा इस प्रकार के जघन्य हत्या करने वाले के विरुद्ध में हम लोगों ने आज दरभंगा कर्पूरी चौक पर विश्व हिंदू परिषद के माध्यम से यह कार्यक्रम किए हैं ताकि कर्नाटक सरकार ये हत्यारे के विरोध में सख्त से सख्त कार्रवाई करे। हम बिहार सरकार के मुख्यमंत्री आदरणीय नीतीश जी से भी आग्रह करते हैं कि विशेष पत्र लिख करके कर्नाटक सरकार में एक ज्ञापन भेजे वहाँ कि जो भी व्यक्ति इसमें संलिप्त है, एक बड़ा गैंग उसमें संलिप्त है, सभी को खोज करके चिन्हित कर करके उनको फांसी की सज़ा देने की बात निर्धारित हो। और जब तक इस प्रकार के कार्यक्रम अगर नहीं होता है तो विश्व हिंदू परिषद पूरे देश में, पूरे प्रांत ही नहीं, पूरे देश में, केवल बिहार प्रांत ही नहीं, दरभंगा नहीं, पूरे भारतवर्ष में एक ऐसा जन आंदोलन करेंगे जिसका आवाज़ आतंकवादियों के विदेशी तक भी पहुँचेगा और सनातन धर्म हिंदुत्व पर आक्रमण करने वाले को सीख सिखानी होगी, क्योंकि हम राम भक्त हैं। जिससे हमें समुद्र को रास्ता नहीं दे पा रहा था, हमने समुद्र को सुखाने का भी संकल्प लिया था। तो हमने किसी पर छेड़ता नहीं है, लेकिन जो छेड़ेगा उसको छोड़ेंगे ही नहीं। जय श्री राम, जय श्री राम। एससीएस न्यूज में अखन वक्त भऽ रहल अछि एकटा ब्रेक के। ब्रेक के बाद समाचारक सिलसिला जारी अछि। Global health care and diabetes research centre, जो बिहार में पहला अंतर्राष्ट्रीय तकनीक एवं आधुनिक सुविधाओं से लैस सुपर स्पेशलिटी डायबिटीज केंद्र है, जहां एक छत के नीचे डायबिटीज से संबंधित सारी सुविधाएं मौजूद हैं, जैसे कि diabetes heart care, diabetes eye care, diabetes neuro care, diabetes foot care, diabetes pharmacy और डायबिटीज प्रयोगशाला। पता जीसस एंड मैरी स्कूल के पास, Rahamganj, Darbhanga, Bihar. Hotel grand SM residency, a home away from home. 35 well equipped room यहाँ उपलब्ध है, जिसमें मॉडर्न एमिनिटीज और फैसिलिटीज उपलब्ध है। यहाँ 24 घंटा गर्म और ठंडा पानी उपलब्ध, विद्युत आपूर्ति में कोई कोताही नहीं, फ्री वाईफाई, लॉन्ड्री और कई अन्य फैसिलिटीज इस होटल में उपलब्ध है। Hotel grand SM residency ISO certified है। हमारा पता है SM plaza, Mirzapur Chowk, station road, Darbhanga. हमारा कॉन्टैक्ट नंबर है 95720 77779। दूसरा नंबर 805111 8822, 805111 8822। हमारे यहाँ अदर यूनिट्स हैं, स्वादिष्ट family restaurant, free home delivery facility available. Contact number 95720 7773। दूसरा नंबर 7766912120। इसके अलावा यहाँ सौभाग्य मैरिज हॉल भी उपलब्ध है, जिसमें 500 लोगों के बैठने की क्षमता है। सौभाग्य बैंक्वेट हॉल भी उपलब्ध है, जिसमें भी 500 लोगों के बैठने की क्षमता है। इसके अलावा the rock conference hall भी यहाँ उपलब्ध है, जिसमें 50 लोगों के बैठने की व्यवस्था है। कॉन्टैक्ट नंबर 805111 8822। इसके अलावा यहाँ पर राज स्वीट्स एंड बेकरी भी है, जिसका कॉन्टैक्ट नंबर है 7766 912117। दूसरा नंबर 95720 77774। हमारे कैंपस में A1 art gallery भी मौजूद है, जिसमें आप घर के सजावट के लिए कोई भी सामान अपनी इच्छा अनुसार खरीद सकते हैं। यहाँ पूजा के लिए मूर्ति और सजावट के लिए हर तरीके का सामान उपलब्ध है। हमारा पता है hotel grand SM residency, SM plaza, Mirzapur Chowk, station road, Darbhanga. Doctor RLR public school, CBSE curriculum, गुणवत्तापूर्ण शिक्षा को प्राथमिकता, सेल्फ कॉन्फिडेंस को बढ़ाना हमारा मकसद है। सामाजिक कार्यों के प्रति सजग, स्कूल में कड़ाई से सीसीई पैटर्न सीबीएसई पाठ्यक्रम के द्वारा लागू है। यहाँ ई लाइब्रेरी की सुविधा उपलब्ध है, कंप्यूटर लैब की सुविधा उपलब्ध है, उन्नत लेबोरेटरी की सुविधा उपलब्ध, स्मार्ट क्लास की पूरी व्यवस्था यहाँ उपलब्ध है। छात्र छात्राओं को स्कूल तक लाने और घर तक पहुँचाने के लिए ट्रांसपोर्ट की व्यवस्था उपलब्ध है। हमारे यहाँ अनुशासन का विशेष स्थान है। स्वस्थ वातावरण को जागृत रखने के लिए स्वच्छता पर विशेष ध्यान दिया जाता है। शिकायत और सुझाव को प्राथमिकता के आधार पर लिया जाता है। हमारा पता है doctor RLR public school, Sadar थाना road, Darbhanga, pin code 846009, mobile number 9430827387, 9835257788। Bombay kulfi, देश का जाना माना बॉम्बे कुल्फी अब दरभंगा में। यहाँ उम्दा क्वालिटी की सभी डिलीशियस आइसक्रीम उपलब्ध है। यहाँ कुल्फी स्टिक, जिसमें मलाई, अल्फांसो मैंगो, पिस्ता, स्ट्रॉबेरी, पान मसाला शामिल है। बॉम्बे कुल्फी स्पेशल में फैमिली पैक, कुल्फी शेक, फालूदा, रंगीला 4 in 1 उपलब्ध है। यहाँ बैठकर खाने की सुविधा उपलब्ध है, तो देर न करें, परिवार सहित पधारें और बेहतरीन स्वाद का आनंद जरूर लें। हमारा पता है बॉम्बे कुल्फी, नियर इंदिरा चौक, मिर्जापुर, दरभंगा। ब्रेक के बाद पुनः स्वागत है। दरभंगा के जिलाधिकारी राजीव रोशन मंडल कारा और बेनीपुर उपकारा के औचक निरीक्षण केलनि। दरभंगा के जिलाधिकारी राजीव रोशन आई 10:30 बजे मंडल कारा दरभंगा एवं उपकारा बेनीपुर के औचक निरीक्षण केलनि। मंडल कारा दरभंगा के छापेमारी अनुमंडल पदाधिकारी सदर, अनुमंडल पुलिस पदाधिकारी सदर, बड़ी उप समाहर्ता सत्यम सहाय, पुलिस बल लहरियासराय सहित जिला के 30 जवान अचानक छापेमारी केलनि, जाहिमे कारा के 14 वार्ड के गहन तलाशी लेल गेल। निरीक्षण के क्रम में कोनो आपत्तिजनक सामान नहीं बरामद भेल। जिला दंडाधिकारी जेल के साफ सफाई, सुरक्षा व्यवस्था सुनिश्चित करते हुए तलाशी कार्य प्रत्येक सप्ताह चलावे के निर्देश कारा अधीक्षक के दिलनि। एहि प्रकार उपकारा बेनीपुर के भी अनुमंडल पदाधिकारी एवं अनुमंडल पुलिस पदाधिकारी बेनीपुर द्वारा छापेमारी कार्य करायल गेल। ओतौ आपत्तिजनक कोनो सामान बरामद नहीं भेल। जयनगर अनुमंडल कार्यालय परिसर में सरपंच और पंच के प्रखंड अध्यक्ष के अध्यक्षता में एक बैठक आयोजित कयल गेल। जयनगर अनुमंडल कार्यालय परिसर में प्रखंड सरपंच संघ के अध्यक्ष देवधा उत्तरी पंचायत के सरपंच सुजीत शाह के अध्यक्षता में एक बैठक आयोजित कयल गेल। बैठक के संबोधित करैत सरपंच अध्यक्ष सुजीत शाह कहलनि जे पंचायत चुनाव के 3 महीना से अधिक भऽ गेल हन, लेकिन प्रखंड स्तर के अधिकारी द्वारा अखन तक सरपंच और पंच के साथ कोनो बैठक नहीं कयल गेल हन या बैठक के माध्यम से सरपंच और पंच के न्याय व्यवस्था से कोनो जानकारी या प्रशिक्षण नहीं देल गेल हन। सुजीत शाह कहलनि जे बीडीओ या एसडीओ के न्याय प्रणाली व्यवस्था के लऽ कऽ अखन तक प्रशिक्षण नहीं देल जाय के कारण सरपंच पंच के कोनो जानकारी नहीं मिल रहा अछि, जबकि एहिसँ पूर्व पंचायत चुनाव समाप्त होय के बाद ही सरपंच और ग्राम कचहरी के पंच के वीडियो के माध्यम से प्रशिक्षण देल जाइत रहल हन। बैठक में जहांगीर हाशमी, राम अवतार ठाकुर, रामचंद्र मंडल, रिंकी देवी, मसीमा खातून, चंद्रेश्वरी देवी, हाजरा खातून समेत कई सरपंच मौजूद रहे। जी सर्वप्रथम हम जयनगर सरपंच पंच संघ के प्रखंड अध्यक्ष हैं और जितने भी जयनगर प्रखंड के पंच, उप सरपंच, सरपंच आज सभी लोग यहाँ उपस्थित हुए हैं, जिसका मेन कारण है कि अभी तक 3 महीना से अधिक हो गया हम लोगों को चयनित होकर आए हुए, किंतु न तो अभी तक कोई प्रखंड कार्यालय के द्वारा, अनुमंडल कार्यालय के द्वारा और न ही जिला पदाधिकारी के द्वारा हम लोगों को कोई, पूर्व में ऐसा होता था कि चुनाव हुआ और प्रशिक्षण की व्यवस्था की जाती थी, बीडीओ के द्वारा सभी लोगों को बुलाकर उनके मान सम्मान के लिए उनका किया जाता था, लेकिन अभी तक हम लोगों को पंच सरपंच सभी को कोई ऐसा अभी तक न तो दिशा निर्देशन दिया गया है और न ही कुछ ऐसा क्रियाकलाप किया गया है। इसके लिए आज हम लोग बैठे हैं। मोतिहारी में आरपीएफ जवान के प्रमोशन और ट्रांसफर के लऽ एक विदाई समारोह के आयोजन कयल गेल। मोतिहारी के घोड़ासहन रेलवे स्टेशन पर तैनात आरपीएफ के जवान विकास कुमार के प्रमोशन मिले के साथ ही स्थानांतरण के आदेश आवे पर घोड़ासहन रेलवे स्टेशन पर तैनात आरपीएफ और जीआरपी के जवान द्वारा विदाई समारोह के आयोजन कयल गेल। विदाई समारोह के अवसर पर आरपीएफ इंस्पेक्टर आर.आर. कश्यप भी मौजूद छलाह। आर.आर. कश्यप विदाई समारोह के संबोधित करैत कहलनि जे पुलिस के नौकरी में स्थानांतरण पोस्टिंग लागल रहैत अछि, लेकिन आइ सबसँ खुशी के बात है जे नौकरी करैत कम समय में ही विकास कुमार प्रमोशन प्राप्त केलनि हन। साथी से बिछोई के गम तो साथी के रहिते अछि। हम कहीं भी रही कर्तव्य के निर्वहन ईमानदारी पूर्वक करैत रही और विभागीय प्रमोशन लऽ कऽ औरों के हौसला बुलंद करे के काम करैत रही। मौका पर जवान चंदन कुमार, विजय कुमार सहित अन्य जवान भी विदाई समारोह में शामिल छलाह। पूर्वी चंपारण के केसरिया में भेल अग्निकांड में आधा दर्जन से ज्यादा घर जलकर राख भऽ गेल। पूर्वी चंपारण के केसरिया नगर पंचायत वार्ड नंबर 4 में बिजली के शॉर्ट सर्किट से लागल भीषण आगि देखते देखते आधा दर्जन परिवारक घर जलाकर राख कऽ देलक, जाहिमे बकरी, साइकिल, मोटरसाइकिल सहित घरेलू सामान, कपड़ा, अनाज के अलावा नगद रुपया जलकर राख भऽ गेल। एहि अग्निकांड में लाखों के संपत्ति के नुकसान होय के खबर अछि। अग्निकांड में मुन्ना राम, सत्यनारायण राम, देवनारायण राम, चंदर राम, भोला राम, वीर बहादुर राम सहित 6 लोग के आशियाना जल गेल। ओतहि आगि बुझाबै के क्रम में सत्यनारायण राम के पत्नी शारदा देवी आगि में बुरी तरीका से झुलसि गेली, जिनक स्थिति गंभीर बतायल जा रहल अछि। हुनक इलाज स्थानीय निजी नर्सिंग होम में चलि रहल अछि। अग्निपीड़िता के वार्ड पार्षद स्नेहलता सिंह एवं समाजसेवी अभय कुमार सिंह अपन राहत कोष से तत्काल राहत सामग्री के प्रबंध कयलनि और सब सरकारी मुआवजा दियाबै के भरोसा दियलनि। लोक सब अपन साहस के परिचय दैत पंप सेट चला कऽ आगि पर काबू पेलनि। लाइन से नहीं लागल सही ना ना लाइन से लग रही है। सीएम कॉलेज द्वारा संचालित पुस्तकालय एवं सूचना विज्ञान के छात्रक वर्ग संचालन आइ से शुरू भेल। सीएम कॉलेज दरभंगा में कैरियर ओरिएंटेड प्रोग्राम के तहत संचालित पुस्तकालय एवं सूचना विज्ञान सत्र 2021-22 में नामांकित 40 छात्र छात्रा के ऑनलाइन और ऑफलाइन वर्गारंभ कार्यक्रम संपन्न भेल। कार्यक्रम के उद्घाटन प्राचार्य डॉक्टर फूलो पासवान केलनि, जबकि कार्यक्रम में मुख्य वक्ता के रूप में 6 सर्टिफिकेट कोर्स के chief coordinator doctor RN Chaurasia, पुस्तकालय विज्ञान के शिक्षक doctor Sanjeev Kumar Rai, course coordinator doctor Masroor Sogra, doctor Chanda Kumari, Bharti Kumari, Manisha, Anjali, Neeru, Avinash, Vicky Sharma, Sunny, Pankaj Yadav, Chandrakant आदि अपन अपन बात रखलनि। अपना संबोधन में प्रधानाचार्य कहलनि जे पुस्तकालय से अनेकों लाभ होइत अछि। गरीब पिछड़ल के बीच शिक्षा के प्रसार करे में पुस्तकालय के अमूल्य योगदान रहैत अछि। ओ नव नामांकित छात्र के बधाई एवं शुभकामना देलनि। ओतहि इग्नू के समन्वयक एवं कोर्स के chief coordinator doctor RN Chaurasia कहलनि जे मानव के उन्नति में सर्वोत्तम पुस्तकालय के सर्वाधिक योगदान रहैत अछि, जहां बुद्धि के विकास हेतु सत्य प्रयास होइत अछि। पुस्तकालय बौद्धिक प्रयोगशाला अछि जे नवीन ज्ञान के खोज केंद्र के रूप में कार्य करैत अछि। ओ बतौलनि जे महाविद्यालय में संचालित 6 सर्टिफिकेट कोर्स में फॉरेन ट्रेड एवं क्रिएटिव राइटिंग एवं ट्रांसलेशन में पहले आओ पहले पाओ के तर्ज पर नामांकन चलि रहल अछि, जाहिमे इंटर पास कोनो भी छात्र अथवा अभिभावक नामांकन लऽ सकैत छथि। सब कोर्स में 40 स्थान निर्धारित अछि। नामांकन हेतु 9905437636 नंबर पर संपर्क कऽ कऽ बात कयल जा सकैत अछि। आज सीएम कॉलेज दरभंगा में कैरियर ओरिएंटेड प्रोग्राम के तहत संचालित पुस्तकालय एवं सूचना विज्ञान कोर्स में नामांकित सभी 40 छात्र छात्राओं का ऑनलाइन ऑफलाइन वर्ग का उद्घाटन हुआ। प्रधानाचार्य डॉक्टर फूलो पासवान ने इस वर्ग का शुभारंभ किया। इस अवसर पर पत्रकारिता के शिक्षक डॉक्टर संजीव कुमार राय तथा कोऑर्डिनेटर मसरूर सोगरा ने भी अपने महत्वपूर्ण विचार व्यक्त किए। यह कोर्स महाविद्यालय में पत्रकारिता और पुस्तकालय सूचना विज्ञान पहले से ही संचालित हैं, जिसमें 40 छात्रों का नामांकन बहुत पहले हो चुका है, वर्गारंभ हो चुका है। आगे हॉस्पिटलिटी एंड कैटरिंग मैनेजमेंट के छात्रों का भी वर्गारंभ प्रथम सप्ताह मार्च में हो जाएंगे, उनमें भी नामांकन लगभग पूरे हो गए हैं। इसके अलावे ई कॉमर्स में भी 30 से अधिक नामांकन हो चुके हैं। फॉरेन ट्रेड और क्रिएटिव राइटिंग एंड ट्रांसलेशन में नामांकन चल रहे हैं। जो छात्र को पहले आओ पहले पाओ तर्ज पर इन सभी 6 कोर्सों में नामांकन हो रहे हैं। इसके अलावे अनौपचारिक संस्कृत शिक्षण में भी 71 छात्र छात्राओं का नामांकन हुआ महाविद्यालय में और उनका ऑनलाइन वर्ग चल रहा है। आज के इस कार्यक्रम के माध्यम से शेष छात्र छात्रा जो भी करियर के प्रति उत्सुक हैं, करियर ओरिएंटेड कोर्स में नामांकन लेना चाहते हैं, वो शीघ्र महाविद्यालय आकर सामान्य शाखा या वर्षर कार्यालय में फॉरेन ट्रेड और क्रिएटिव राइटिंग एंड ट्रांसलेशन में नामांकन ले लें। उनका भी वर्ग अगले माह मार्च में प्रारंभ हो जाएगा। एससीएस न्यूज के अंक में अखन एतबे। अगला अंक में फिर किछु और समाचारक संग उपस्थित है। तब तक अपने सब देखैत रहू एससीएस न्यूज। नमस्कार।